आइयो के दिन में कहूँ पढ़ल के या चुपो ना, दिमाग खराब है। आज के दिन में न पढ़ते त आज के दिन में कथी करते? लोग होली होली खेले गेले गांव में, आ यहाँ घर में बैसल छै कनिया लेखा। एग्जाम है हमरा, हमरा दोसर जगह नहीं बने के है। तब तो पढ़वा आया भैया खलते गेले घूम। भैया घूम ये ओकरा 5 साल पहले आ एको रति कैला घर में रहती जहिया सुन तिया से इमहर उमहर। आ भौजी का है? घरे में छै। भौजी, भौजी। हाँ हाँ सुनू त आबै छी। देखू ना, ये बेर के एग्जामो के ते टाइट होते से हमरा तैयारियों नहीं बनी है। कहिया से एग्जाम है से? होली के बिहाने भेले से। कथी कहली कथी कहै छी बौआ? भौजी सुनू त भैया। हाय देखी ना भैया की तो लोग बोल दऽ देलक ये। भैया आबन भैया। ये भऽ गेल लगल नहीं भऽ गेलै? कथी खाइत रही जाऊ? खैनी छी की छी लू। बोलिए विदेश हो सब सीख गेलै बुआ, बुझी न रह। उहे त ये तू खाइते नहीं छलो कुछ। लू भऽ गेल ना, हमरा के जे लगा के दे। हमरा करे धोक लगी त। बता की कहै छै मासु तासु लावली ना, होली के दिन में तू की किताब और लगा बैठल छी? एग्जाम है भैया हमरा। नहीं पढ़म दो। ए एग्जाम होली के दिन में पढ़ता है। हम एग्जाम आई के तो कथी? एकदम फुल मस्ती करते। कथी ना भैया? हमर बौआ के त अहाँ बकनेर बना के रख देलियै। हर वक्त किताब पे ठुसना रहै छियै। हाँ छोड़ा, हमरा पढ़े दा, हमरा उ सब नहीं पता। राख राख किताब। पढ़े दा ना। आइ के दिन में एग्जाम है त। एग्जाम है त पढ़िया ना। ले छोड़ दू, आइ आइ होली छी ना, काल्हि पढ़ ले। ले ली त 1.5-2 किलो मांस त है त। आब कथी कहै छै? जा ना खाना खा के, हमहूँ खाना खा के नहा के जाइ छी पढ़ब किनका सुतब। ये हाँ अहाँ एहिठाम बैठल की करै छी? कथी करियै जेबै तऽ? कनिया के हाथ ताथ बटेबै, मोस तोस नहि छै तऽ। नहि के बनले मासु बनि गेल, देखू देखै ना। छी। लो। कथी कहै छ कह। एकटा काम कहू तऽ हमर करबी ना? तऽ कहबा तऽ करबे ना। कथी निकालै छ? पैसा निकालै छियै तऽ कथी निकालै छियै? तो भौजी देने चलिए पैसा तऽ आनि देलिए सामान, तऽ आब कतला दै छौ पैसा? चुप न तू, भौजी देना छौ। ई ले बुझली? हाँ। एकटा खम्भा लागल। खम्भा? खम्भा कथी होइ छै खम्भा? कथी कोन अपना बाड़ी में मारे खम्भा ह? ए तेरी, हम तऽ विदेशिया भाषा बाजि गेलियो। दारू लागल। हे दिमाग खराब नहीं कर भैया, कथी लोग कहती दारू आनी छै, हमरा लाज लगै छै उ सब। लाज लगै छौ? बड़का भाई कहै छौ होली के दिन में तू कोन जमाना में? हम दारू दारू के नहीं, हम हाथो न लगाने छी। हम बुझै छियौ बुझली ने गप, तू हमर बड़ इज्जत करै छी, तोरा खातिर नहीं ने कहै छियौ, हम कहै छियौ ना, हमर बात नहीं। हाँ लोग सब कथी कहते कि दारू किनी, हमरा बुते नहीं होते ई सब। जो न लाग ना दारू, जो ना। तू कथी कथी भैया छोड़ ना, नहीं पिया ना तू, यो आइयो के दिन में दारुए देबे पीबा। दारुए से होली होइ छै। आइ के दिन में तो आइए के दिन में हो दारू पीना चाहिए। हाँ दारुए पी के होली होइ छै। तू तो बुझबे न करै छी गप, कते प्यारा भाई हमर छी, जो ना। जाइ छियौ हम आनि दै छियौ, हमरा बुझियौ भौजी के हम जाके कहि देबी तऽ बुझियौ कथी करतौ भौजी, तोरा खाली रहै छौ। आइ के होली के दिन में सब माथे रहै छै। आइए जे रह तऽ तू खैनियो न खाओ, अब खैनियो खाइ जा, विदेश से अयला है तऽ दारुओ पी छा। सब परिवर्तन भए गेलै आब। हाँ विदेश में जाइ छै तऽ लोग सुधरी छै, तू बिगड़े के अयला है। केना बिगड़ि गेलै? आ उल्टे तू हमरा रहै छै समझबी। ले जो न, जो न, जो न, ला, जो लगना। ना, टाइम भए गेलै लोग फेर गाबै ताबै वाला ये तऽ ओनो जा पड़तै। हम तऽ जाइ एको छी। रति छोरा छोर जकाँ एकदम तंदुरुस्त छी। हाँ हम एहि गाँव से छोरा जकाँ रहू, हम बिगड़ल वही गाछी में वही खेत में जाऊ, हम अथी पढ़नाइ लिखाइ छोड़ि दिए। तऽ हर वक्त किताबे सटल न रहबी। हमरा बुझलियै तऽ किताब- सरस्वती माता तोरा आगे नीके केना छै? हाँ। नहि ककरो किछो बीमार पढ़बै नहि तऽ सरस्वती माता अपने मने नीक कऽ देतै। अच्छा जो लाग, जो तारू लाग, जो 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 ये बनल मौसिया। हाँ हाँ बनि गेल। भेलै तऽ कते पियै छै? ए, ई की माउस बनल छै तऽ भुजिया दऽ के पियै छियै? तावत चढ़ाबै छियै, कनि सुर बनाबै छियै। ए, भेलै तऽ आब नहि पीउ, छोड़ि दू, राखि दै छियै हम, बुझलियै? एकरा राखि दै छी, काल्हि पियब। हट, होली काल्हि फेर छै। गाँव में फिरै छै जेना। जा जा जा। कहि दै छियौ सार हमरा से धरबे ना, कहि दै छियौ जाके हम अपना भैया के कहि दू, देखबी तऽ सारा वीर धर लगाबै छै, अपने मने लगबै छै, हम खेलै छी से सार एबे हमरा घर दिस तऽ टंगरी हम तोड़ देबू हम। हाँ बड़का धुन धर के ले आब गो, पूरा चढ़ा लेन छै। दारू पी के किछ किछ जा जा घर जा जा जा। कहै छियै तऽ नीक गप तऽ भरि दे लागै छै। सार नहीं तो दिमाग खराब करिए। अरे अरे सुन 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 सुन। कथी भेल? देखो तो भाई बढ़ गेल, हमरा अबीर लगा देलक सर, ओकरा बर्बाद कर देलक। गार नहीं पढ़नी है तेरी के। तू तो और दारू पी के कुछ न बुझ, होली का ही दारू पी के होई छै होली। अरे होली के दिन से दिल खोल के लोग रंग नहीं लगे। सर के एक ईटा में कबारे फोड़ देती आई हम। सुन अने बैठ, अरे कथी कहै जा? न तो बैठ ना। कहा ना हम जाइ छी सुते नहीं के। ए सुते लायक होली के दिन में सुते रह जाय छै। हां होली के दिन में जाय हो मारपीट करे, सब दारू पी के मारतो तोरा जका। ले भुजिया खेबो को। हम नहीं खाबो, भात खाइया। ना भुजिया खोन कनी खैनी है कते खेब खीबी जा। तो कोने के लिए? हां कथी कहै छै? की कहै छै, कथी कहै छै? एकटा गिलास लगियो। सार ने तो आज जो बच गयो है तू। नहीं पड़ी ना होली के दिन गैर पड़े। नहीं भेलै आबो तक छाग नहीं पुरलै। नहीं भेलै। आ बौआ कल बैठेने छियै। देखो ना बाबू गाड़ी जाय छै निहाय कर बैठ जाइए। नहा लू जाके जाओ सुत रहब, नहीं तो टोल पर नहीं घुमाब और रंग देख लो। ए फिर फटाफट जाओ घर जाओ घर जाओ। कहला तो भौजी के कुछ कहै छो। सुन ना। कथी? पैक लगा। पैक लगा? हो तू समय के गेल जा। नहीं समय गेल जा तू, हमरा कहते दारू पिए के, हम दारू में हाथो लगा लीजिए कहियो। आए को होली के दिन तू दुनिया कत से कत तोरा जोरे दारू पीबी लोग कथी कहती हो? अपना जना अपना घर में बैठ के पीबी ना तो कोनो बात हम नहीं पीबो, हम कहियो पीने छी कहियो लोग देखती त पढ़ै छी कि हम कथी करै छी, हम खेल करै छी, पढ़ै नहीं छी, हम दोसर जगह छियै, हमरा बदला हो जाई सब। सुन ना सोच भए के बैठ ना। तखन केना करी बाते ना तू बुझै छी। लोग भैयारी बाप के सामने में नहीं पिए छै ना, पिए छै नहीं पिए। आ उ जाके टोल में ताल में बांसा बीच में ओतऽ जाके पिए छै। हाँ तो सब बढ़िया तो दुनू भाई दिल खोल के सब बात तोरा से हम शेयर कर छु, तू हमरा से। दोसर कोई पी है उमर, हम नहीं पीबो। पैक लगा। देखी ना, देखी ना, नहीं धरो ना, देखी देखी ना जियाने भऽ जेतै, छोड़ हम जियाने होतो। ले छोटका पैक दे छु। हमरा छोटका फोटका नहीं हम पीबो। ले कहै जी ले न पीना। गमाई गमाई अब आओ। ए तेरी का ई नहीं भुजिया ले, भुजिया ले पहले। और नाक पारी नहीं कथी कथी लोग सब त कोना हमरा ई भौजी के कहि देबी हम। एक बेर जे पी लेबी नहीं बुझली गा। आ तेरी का ने पियायो भैया। चेयर्स कर, चेयर्स कर। चेयर्स कथी के कहै छै? अन्ना के शीशा में ग्लास में ग्लास लगा ना। ला हां देखो पी फायदे देबी हम पी। आ राखबी तो सब टका तोरे से लग जतो, नीचा में नहीं राखे छै दारू पी के, पिए से तबे राखे छै। ओ भाई हैप्पी होली। पीली इको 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 इको। आ अबा गर्दन लगे हो भैया, आ गर्दन के दो लगे है। पी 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 थोड़ पिया पिलिए हम हमरा देखि तऽ सटि गेलै। अतने जे एक पैक और मार। रब्बा ठीक है। हम तो बुझते चलिए कि जिंदगी कमाया तो ये डब्बा में तारा तारा कहै छौ झूठा के हम किताब उल्टा उल्टा के देवार हम भुसकोर भागल भैया। हर वक्त किताबे पाछू लागल रहै छी। भैया धा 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 सब टूटी लागल छै। चल पी। और पीबी आई साहब। हम भैया छु कि सार छु? अच्छा सार भैया एक जाबो मारो मोर लाल चलो के हमरा तो भैया तो चिन्ह तो हमर भाई नहीं छी, हम नहीं चिन्ह छ तोरा। काहे अरे ता करे के भैया करे के भाई ता तू चा भैया ने दुश्मन। कते प्रेम से दारू पियला तू की बात कर जो तेरी का। ए साहब भैया फिर गाड़ के पड़े जा। भैया औरंगाबाद से, औरंगाबाद से अभी गा वाली रंग बासो। साहब भैया चुप, तू नहीं करा। होली छे तू गावली, हम नहीं चिनलिए। हम जे जे कहब तू से से कहब भैया। आ एक बार मार ना। तू एना के बाजै छे? हमरा इंसल्ट करे छे, हमर बेइज्जत करे छी तू। तोरा इज्जत है भैया जे बेइज्जत होइ छ। तोरा इज्जत का देब मह देब हा। साहब भैया चुतिया भैया, चुतिया भैया। भाई भाईजी खोलो ना के बाल। के चल एलै ये? के जे हल्ला करै छै अंगना में से कहू त, के हल्ला करै छै बोलू? देखियो ना दारू। भाईजी खोलो ना के बाल, देवारा दुआरा खोल। ये की कहलियै ये? ए कहलिए होली के दिन छे ना। हाँ। ए दुनू भाई जे चोरा नुका के पीबे से दुनू भाई ए यहाँ के बात कहै छल अखनी। हाँ। गई मैं, गई मैं, शरम से मरि जेबै त नहि हैत। निर्लज्जा, दारू पिया के की करलियै ओकरा? चिन्हबो करै छै? हरे दुपट्टा वाले। गई मैं। ई भोजा छौ तोहर त। अस्सी दो साड़ी पहनने वाले। चिन्है छै ककरो? चिन्है छै? जाना मुल्क जाना, भाईजी का मुंह लागे ली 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 ली। कते नीक छलै हमर बौआ, कते नीक छलै। अरे। ओकरा ई बिगाड़ के राखि देलकै बरखसुआ। हम एगो मौगी एगो कुछो करू भैया बोलो कर। ई तोहर मौगी नहीं हो। तोर मौगी ले, हम मौगी ले, तोर मौगी चार। ये बौआ अस्थिर से रहू न, अस्थिर से। अरे भैया घर वाला के भैया कहै छै भाई घर वाला तोर स्वामी जी छै, स्वामी जी गोरा। ये कनिया की गोर लागबै? गोरा। देवर बेटा ए, राखि लै छै। टांग एतऽ राख ना। आ भौजी आला। देखू ना। आ भौजी चावला चावला। के भैया के? वाह भाई वाह, कहि न वाह भाई वाह। चुप, कथी बोलै छी अहाँ? भौजी खोलो ना के ये कनिया ये पिया देलक भैया एकरा। रे बा। कते पिया देले बाप रे। आइ तोरा देवी के कनिया के जे शरम नहीं लगै छौ? ये चिन्हबो न कर छी अहाँ, कनिया ई छी हम। भौजी गोर लागै छै। ओ बाउ। भौजी। कथी ला पिया? पूरा न मानो होली है। बड़ नीक लागै छल करू रमा कोटा। गई गई। अपना जा भावो भैंसुर नहीं पूछे छै ता। तोहर कन्या होता है, हमर कन्या है। अच्छा तोहर कनिया होता है, हमर हे कनिया। भगवान। बड़ नीक ला। हाँ, होली है भाई होली है। आय ठुमका लगाओ जरा नच के। ये कनिया एकरा कनिया दी करू बैठाउ लाजो। ए कन्या के ओकरा ला जेता अपना। बड़ नीक लागै ना। पूरी जिंदगी में जे काम नहीं करने से काम करे लिए कल पे चलो। पढ़े वाले को कुछ नहीं करे छलिए। चलो यार कल पे चलो। कल वाला अब भाजी भाजी कहाँ है भाजी? भौजी जा हो। कल पे चलो ना घर ला जाओ। आय कल बोले जब पहुंचे रुपया के भैया ख्याल के। हां तो चलो। बकरवी तो जियान भऽ जेतै। हां तो चलो ना, तो कतौ जाए? ए ला जो कन्या के कपार चल से ला जो। तोरा मुंह में पकड़ दै छियै। मांस खाइ लिया बहुत। चलू ना। आ उहे दारू के रस गाड़ के कनिका तू पी लिहा। चलू ना कतना गरी। हाँ होली है भाई होली है। चलू। अब पूरा ना मानो होली है। हां भेल चल। हाँ होली है। आई सब चलू हो हो। हाँ होली है। करे छे रे। आई आई हा। चल ये उधर चलू ना ये उधर। भैया गाल पे ले जाओ। Bye bye. Bye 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 bye. फिर मिलेंगे। बाय बाय। साँझ में मिलेंगे। चल चल आगे कतऽ जा? चल। बड़का छोटका के लिहाज करलक। अहाँ के छी, हम के छी? ये हम तो सोच लिए जे चोरा नुका के पीते दोनों भाई एक ठिना पी ले। ए जे विदेश में जे घुरै छै सब गोरा हमर फ्रेंड छै छोट बार सब। ई विदेश नहीं छियै, ई अपन घर छियै। हमरा से बहुत बड़का गलती भए गेलै, बुझलियै ने गप? बहुत बड़का गलती यार, अलगुदी नाम होली के के चीज नहि दिन छै। में हम अपना छोट भाई के अपना हाथ से दारू पिया दे। आब जे आज ओकरा पियलियै, आब तऽ ओकरा लत लागि जेतै, काल्हि दिन ओकरा फेर पियैके मन करतै। आब तऽ पिया देलियै तऽ आब कतौ हमरा कपार पीटबै तऽ घुरतै। तऽ बुद्धि कतऽ यऽ? छोट जे बेटा के अहाँ जे ओतेक टा बना लियै दारू पिया के, से केना की कहै के छी सार के छी? थप्पड़ मारबो, लाज भाई कर दी जो बिख खा के मर जाओ निर्लज्ज जा बेशर्मा। आब तू कनियो कहते जे केहन एकर ब्याह छलै जे दारू पियलकै जेठ भए के। हे भगवान, एहन गलती पेड़ दोहरा के नहीं हुआ। छोट भाई के दारू, आ छोट भाई के की, ककरो नहीं अपना प्रेस करना चाहिए दारू पिए ला।